मित्र, बर सबके हाल, बर सबके जे हालत छै से सुनबै छी। जहन विवाह करऽ लेल बर जाइ छै सासुर तऽ कलेक्टरके पावरमे जाइ छै, आओर वएह 2 सालके बाद फेर जे सासुर जाइ छै तऽ किरानीके पावर नहि आबि जाइ छै। आ फेर 10 सालके बादमे जहन जाइ छै तऽ चपरासीके पावर नहि भऽ जाइ छै। आ ओहिके बाद जहन कक्का सबवला हालमे चलि जाइ छै, चचा कक्कावलामे, तऽ तहन साउस गट्टा पकड़थिन आ कहथिन, पाहुन कतऽ जाइ छथि? हाट दिस जाइ छथि तऽ झोरा लेने जाथि, 5 किलो आलू किनने अबियथि। हँ, बड़ सबके इएह हाल छै। आइए नहि, सब दिनसँ देखै छियै। जिनकर सबके विवाह भेल है से बुझैत हेबै कि कमेंट कऽ जरूर बतायब की सच्चाइ छै कि नहि छै बड़ सबके हालत। जय मिथिला, जय मैथिली।